हे भगवान, केहन हमर दिन भऽ गेलै। आँय, आइ नया सालके दिन है आ से जाकऽ बैजनाथाके घरेसँ भात माँगि कऽ लेलियै। की करियै, रतुका रोटी छलै तऽ अपने दुनू प्राणी खा लेलियै आ बच्चा हमर भूखसँ छटपटाइ है। एना करै छियै, बेटाके खिया दै छियै। आब कथी करियै, माँस मछली नहि भेलै, भाते तरकारी केकरो घरसँ माँगि कऽ तऽ लेलियै नहि। बच्चाके केना भूखले रहै नहि दियै? करू, नहि करू। बौआ, भूख लगल ये। बौआ अनलको रे मम्मी, बेटा, अनलको खा। उठ उठ बाबू हमर, उठ उठ, खा खा लो भात तरकारी। तऽ की करबी बौआ? रे बेटा, एहि गे माय, केकरा ना जानली भात तरकारी? ओ बैजनाथ काका नहीं हाँ? आ, ओकरे से गेल छलियै तऽ ओकरे कनियाके कहलियै जे ये दियादनी, हमरा कनिका भात हेबै तरकारी हेबै तऽ दियौ। तऽ कहलकै कि रातुके वाला भात तरकारी है, दिनमे बनल छलै माँस मछली, सब खाइ जाइ गेलियै नहि है, से फेर गेलै हमर घर ला लाबे ला चिकन। ए, खा लो, खा लो। खा लेबो। हम खेबै। हाँ, अपना बेटा ला ले लिअ मांग। आ तू सब खेली? हम सब खेलिए बौआ। बुझ कहाँ कहाँ रहैया। अंगना में, अंगना गेलहुँ तऽ अंगना में छोड़ि कऽ आ कतऽ दूरा बथान पर छियै। पाहुन। आ हा हा हा, नव वर्ष की ढेर सारा शुभकामना एनाहिते भगवान भगवती करे। अहूँके ढेर सारा आ हा हा, जय हो, जय हो, जय भगवती। केहन छै बौआ? अरे गोर बाप लगै रे छियै बाप। फूफा। ए हैया, बिस्कुट ले, बिस्कुट ले। ये नाम नाम फूफा ले, ओए ओए। ले। ले चल मोबाइल को फूफा। ए हे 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 बेटू गे, ले। बहुते बड़का भऽ गेल आब अहाँके बेटा ये। हाँ पाहुन, देखै छथिन कते बड़का हो गेलै, मगर अभी तक स्कूल में नाम नहीं लिखल है। हे भगवान, स्कूल में नाम नहीं लिखेलिए हन? नहीं। ए तब तो अहाँ एकर जिंदगी बर्बाद कर रहल छी, एकरा भविष्य के साथ खेल रहल छी। अखन तक तो बच्चा कहाँ से कहाँ चल जेते। ए, पढ़ते नहीं है आप? नहीं हो फूफा, कतऽ छै पलबै? बाबू के कामे धंधा नहीं लागे छै कतौ। अरे तो पाइ जरूरी कौड़ी है नहीं छै घर में तऽ कतऽ छै? तो जरूरी है जो प्राइवेट स्कूल में आप पढ़ेंगे, सरकारी स्कूल में नाम लिखा लो, उसमें भी अच्छा पढ़ाई होता है। पाहुन। अभी तो देखते हैं उसमें पैसा भी मिलता है, खाना पीना आहार सब मिलता है। क्यों नहीं लिखाई आप? पाहुन, सरकारी स्कूल में नाम लिखा देने छलियै बौआ के, मगर घर में एको गो रुपया उपया नहीं रहे। बौआ ले कहे कि मम्मी किताब कहलको खरीद देवे ला। अब अहाँ तऽ देखबे करै छी। डलेचो कहैत रहे स्कूल में अरे सबका पैसा मिलता है बाबू, सबका। आप लोग को अभाव है शिक्षा का, नहीं है शिक्षा आप लोग को, नहीं है जो आप लोग को पता नहीं है। सब कुछ मिल जाता है स्कूल में, अब सरकार देता है, हैं? उसके लिए आप लोग। अच्छा, ई सब छोड़ू, ई कहू कि आइ नया साल में की सब बनेलू हन? आइ कहलिए कि ठाठ से ससुरारि जाइ छियै आ एकदम जे छै से सरहोजनी बनेने हेतै, आइ खेबै। गेलहुँ जे छै से बड़की की ओतऽ, बड़की कहलक मासु भात बनेलहुँ हन, खाउ। कहलहुँ पानि लाउ, एखन पानि चाय पियब आ ओहिके बाद जाकऽ हम छोटकीके भेंट कऽ के आयब तब। हे ए, गुबदी मार के बैठे हुए हैं। पानि फूफा के। नहीं नहीं नहीं, रुके, बस बस बस। गुबदी मार के बैठे हुए हैं, खर्चा करेंगे आप। हम कतौ से खर्चा करू हम? पाइए बुझक। कौड़ी हाँ नहि। पाहुन, सब दिन अहाँके सएह कनिते सहिए रहैया। कहै छथिन। आइ नया साल के दिन है और घर में एको गो रुपैआ नहीं छै। काम उमो करे जाइ छलखिन हँ, ठेकेदार नहि देलकै पैसा, ताहिके चलते कुछो नहि बनलै। आ बड़की दीदीके बात कहै छथिन तऽ बड़की दीदीके तऽ पैसा कौड़ी है, भाइजी काम काज करै छै। अरे अहाँके सब दिन कनिते रहै छी, सब दिन कनिते। ससुर के एतऽ अहाँके सरकारी नौकरी आ ओकर पुतोह के कन्नी के बेमारी। ससुर के या एतऽ रेलवे में नौकरी, बुढ़बा तऽ देखै छी छुट्टी में आयल हन। किया ने पाइ लेलहुँ बुढ़बा से? ओ फूफा, ओ दादा के नाम नहीं ले। हाँ? एक नंबर के दोगला है हमर दादा। हाँ, ऐसा बात नहीं ना। कहते हैं, दादाजी है ना वो। से कहै छनि पाहुन, ई एक नंबर के बुढ़वा दोगला है। अरे ससुर है, हम जनै छी, हम नहि कहि सकले छला दोगला, मगर काम ऐसन करे ओहिके चलते कहै छी। पता है पाहुन, बुढ़वा जे नौकरी पर से एलै हँ तो माँस लेलकै 2 किलो 2.5 किलो ले आ बड़की पुतहु के देलकै आ वही सीख हम खार छलियै। कहाँ कहलकै जे लू 500 रुपया छी जाकऽ छी अहूँ छी छी, मतलब अहाँ सबके मदद नहि करैया नहि बूढ़ा? करैया किछो ने, भूखे मरि जाइ छी तब ओ नहि किछु नहि दैया। नहि, ई बाबूजी तऽ गलत काज कऽ रहल छथिन। आ, ए, अरे एतबा दुनू नहि। बेटा बराबर छै, एना कऽ समझेलियै हुनका हम, तैयो जा कऽ आ नहि। एतबे ने, हम तऽ बच्चा चलिए ना, हम तऽ काल पोता चलिए। हमला जे कहियो कहितो बौआ ले 5 गो रुपया, चॉकलेट खा लिया, नहि बिस्कुट नहि खा नहि लिया, नहि, ई तऽ बहुत जे जे कहियो ने हमला ठोटी आहा, पकड़ के भगा आइ देखो देतो। तऽ नया साल के दिन में बच्चा केना लीलोह भऽ रहलै हन, बच्चा केना लीलोह भऽ रहलै हन। काम काज जे छै से ओहिमे छोड़ू आ धंधा पानी करू। अहाँ एना करू जे एतै कतौ खोलू यौ धंधा पानी। पाहुन, धंधा पानी, धंधा पानी खोले ला किछु रुपैआ रहते हाथ में तब ने। कहिने होइ छलै हन, एक बेर कहितौ ने। कर कुटुम कथी लए होइ छै? कर कुटुम उ छै जे दुख सुख दुनू में साथ दिए। सुख में तऽ सब अबै छै, दुख में कोइ कोइ साथ दै छै। हैं, कते 10,000 में भऽ जायत चालू? भऽ जेतै 10,000। अरे महाराज, कहबाक चाही ने हमरा से। देखै छी दोसर दोसर के पाइ रुपैआ हम लिअ 10,000 रुपैआ गिनले छै। एगो जे छै से एगो के दूध देने रहियै तऽ ओ जे छै से 10,000 रुपैआ देलकै हन। हैया इम्हर 500 या पीछे 100 छै। एना करू सरोजनी जी जे हिनका जे छै से एगो एतै चौक पर में पान के दोकान जे छै से खोलवा दियौ। पाहुन बुझलियै? बहुते बहुते धन्यवाद अहाँके। भे धन्यवाद कर कुटुम छी, हम घर के लोक भेलहुँ तऽ हमरा धन्यवाद कहै छी। आब अहाँ चिकन सब बनाउ आ हम खा कऽ जेबै। फूफा हो, फूफा हो, खा ले ने तलकाली भात। बुझी तोहर माय पहिले से परसि कऽ रखने रहौ रे। नहीं, तब? ई हमला ला मैं आनलकै बजनथा अंगना छै मांगि के। हँ, आइ हमला घर में खाना नहीं ने बनलै ताहि दुआरे बजनथा अंगना छै मांगि के आनलकै। पाहुन तू हे खा ले ना। भगवान, देखियौ दोसर आंगन से अहाँ मांगि कऽ अनलियै, ओ हमरा खुआबै छियै। खा लो बेटा, आप खुद खाइए। नहीं, तू खाइए। खा की ले ना। करै छी पाहुन? अरे रखू ने एकरा सब, की हाथ गंदा भऽ जायत। चलू चलू। की भेलन? अरे चलू ने, ओहिठाम मांस बनल छै। हँ, मांस बनल छै, पापड़ तापड़ सबटा, तरुआ तिलकोर सब बनल छै ओहिठाम जे छै से। हँ, उठू ने। चलबै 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 चलबै, किछु बात हिनका से हमरा करबाक यऽ। अरे बात हेतै बाद में, पहिने चलू ने भोजन करब। बैसू बैसू सारा साहब, बैसू अहाँ, एक अहाँ एक सब बैसू। पैक कऽ जे छै ने ललका जे छै से, हँ दुनू आदमी इम्हर आउ, मारब। पहिले इम्हर आउ, अहाँ इम्हर आउ, इम्हर आउ, ओहिके बाद अहाँके हम कहब। किछु